झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से। झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से। सावन अइल भादो अइल अइबा कौने महीना में। सावन अइल भादो अइल अइबा कौने महीना में। ये चलापति वाली अच्छा बढ़िया। है है लाज लिहाज नहीं होय हा। हमरा आगू के जन्मला से नाम दऽ के बुलाबै छियै। पहिले चाची कहल नहीं होइया केहन संस्कार है। सबके चाचिए कहे कहिए भैल गान लोग सब चाचिए लगते त चाचिए हम सबके कहे तऽ चलू। चाची के चाची ने कहबै तऽ कथी भौजाइ कहबै? आँय ये ये चलापति वाली एकदम मस्त लागि रहल छी अहाँ तऽ। तऽ की करू, मुँहमे करखा लेपलू? लेपलू मुँहमे करखा? अले केलखा कहाँ कहै छी लेपै लए। आँय एते गोले गोले मुखला पर केलखा लोपबै तऽ निको लगबै अहाँ। हे धिया पुता छी, धिया पुता जी का रहू, बड़ बने के कोशिश नहीं करू, बुझली ना? चाची हम अहाँके लगबा कथी एना एना मजाक करै छी अहाँ? आँय केना निर्लज्ज जी कहाँ से के दैया हे। जाओ एला से, हम घास कटै छी, हटू जाओ ना ओइला से, जाओ ना, हम घास कटै छी। अले कातू न बगल में का कातू न, जते बैठबै ओते कतना जरूरी है। जते हम बैठबै तते अहाँ के आना जरूरी है। कहल कहै छियै। ए चुनू ना, ये ये चुनू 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 कहलहुँ है कथी है? घर वाला आजकल कतऽ रहैया? परदेश में। से किया परदेश में? हेलो भाई, तब तऽ अहाँ तऽ उपाछे रहै देबै नहीं। ये मतलब जकल छेल है कन परदेश में उ मोगी तऽ उपाछे रहै ना। गई मैं गई है, हमरा लग एहन ओहन बात नहीं बाजो, हम कान पकड़ के कनेठी दऽ देब, कहि दै छी से कहि दै छी। बाप ले बा। हम धिया पुता बुझै छै केना करे है के गया। अले धिया पुता हमरा नहीं बुझू, बुझलिए कि नहीं? अले हम एहन आदमी छियै कि बच्चा जन्मा दै छियै तुरते। ओ बच्चा हो ये गई म्या गई म्या, ये केहन छी? लाज ने कनको होय है? लाज ने होय कनको? धिया पुता धिया पुता कहि के हम छोड़ने जाइ छी, अहाँ ऊपर चढ़ल जाइ छियै? आँय हेलो बाय, कहलहुँ पानि पीबै? पिया देब हम। हमरा नहि प्यास त्यास लगल है, हमरा घर देखल यऽ। अले सुनू ना, एक बात कहू ये? की ये? तोला झुमका के गाजा बेदी जाइन गे, हाय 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 हाय, ओ तोला झुमका के गाजा बेदी जाइन गे, माधा बनी चले ले, हाय हाय हाय, माधा बनी चले ला कि ले ले औल लाइन गे, दला भंगा चले ला कि ले ले औल लाइन गे। पेठिया पसै लेलिए। अलो बाय। हाँ तऽ घटिया बात अहाँ कहि देलहुँ हमरा। हमर मर्जी, हम 2 रुपया के पेनहू, 4 रुपया के पेनहू, 50 रुपया के पेनहू, अहाँके कोन मतलब है? कोन मतलब यऽ? अले मतलब लड़के देब लऽ के दै वाला हमर स्या, पैसा दै वाला हमर स्या, तऽ अहाँ पुछनाहर के? अले छाँ के छोलू, हमला पकलू, हमही दऽ देब तब तऽ जतऽ जतऽ अहाँके पसन्द आयत ओतऽ ओतऽ आनि के दऽ देब। देखियौ अहाँ बढ़ि चढ़ि के बात बजै छी, बढ़ि चढ़ि के बात बजै छी, फेर ठीक वाला बात नहि होत। अरे कथी ठीक वाला की खराब वाला बात? गई गई, बच्चा छी तऽ बच्चा जी रहू। कहलू की आ अपन मोबाइल नंबर देबै हमरा? मोबाइल नंबर ले के दिअ ना। अले जने ते छे छे गप कऽ लै छी लाइट के वीडियो कॉलिंग में, तने ते हमला छै गप कऽ ले अहाँ से। हाँ हमरो टाइम पास भऽ जेतै, किया तऽ हम कोनो चोली पते नहि ने छियै, आ अहूँके टाइम पास भऽ जायत। की विचार? अच्छा नंबर दै के? आ एकदम। अच्छा रुको रुको, कनि हमरो विचार दो, हमरो सोच विचार दो। अहाँ अतऽ बैठू, अतऽ बैठू कनि एक अले मिनट। सोच विचार लिअ, हम बैठै छी। अतऽ बैठू। हाँ बैठै छी, घास काटि दै छी ताले। हाँ तब काटू काटू। हाँ ई टुनकी बा एना नहि सुधरतै, एना नहि सुधरतै। रुक तू कनि, बच्चा जानि कऽ हम छोड़ने जाइ छी, छोड़ने जाइ छियै। आ ऊपर चढ़ल जा, आ एकर मतारि कहै है हमर बेटा बड्ड सुपातर है। आइ देखबै छी कि ओकर बेटा केहन कुपातर है, देखबै छी जाइ हम। हेलो। हाँ हेलो दीदी। की कहै छी चोरापट्टी वाली? चुनाल के मम्मी। हाँ ये कहली की कनि खेलरा गाछी के चोरी में आउ तऽ। की बात छै? नहीं नहीं, अहाँके बेटा बड नीक काम कर रहल है, से हम देखाबऽ चाहै छी। अच्छा, कोन नीक काम करे है जे अहाँ बजै छियै? आउ ने, देख कऽ अपने पता चलि जायत। ठीक छै? मोबाइल पर नहि कहबै से? नहि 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 नहि, अहाँ आँखिसँ देख लेब ने तऽ कनि विश्वास ज्यादा रहत। ठीक है? अच्छा ठीक है, राखू। जल्दी आउ अहाँ। ठीक ठीक ठीक। ये चुनू ने, ये हलवाई कते देल छै अहाँ बिचा लै छियै? बस एनाहिते का नंबर देबै, सब दिना बातचीत करबै तऽ सोचबै विचारबै नहि। आँय? आले सोचू विचारू ना, खाता सन दऽ दियौ हमरा। अच्छा। बुझलियै कि नहि? खटराक सन दऽ हँ। देबै? हँ। कथी? आले छप दिन के अरे कथी कहै छै, केना एहन बात बाजि देलियै ये? आइये ऊपर चढ़ जाओ। हाँ, चढ़ जाओ, चढ़ जाओ। हँ, ऊपरे। हटू ना गैया के। बड मन लागे, केना नाचिए तऽ रुकू बड बेटा। मन लागे। बढ़िया जकाँ मन लगतौ। रुक रुक। आहा। हाँ। अरे बाप रे बाप। हाँ। गे छोना। हाँ। गे आब दही छोना। बघार के। हाँ। हम्म, नीक लागैया ना? बड्ड नीक। तोला लूप के कौनो ने जो लगे, जद कोच कोच भूत लगे। हाय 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 गे, तोला लूप के कौनो ने जे लगे, जद कोच कोच भूत लगे। नहीं ना जाला न लगतो भगवान के, गे जान छन लागई चे तू चांद चे। हाय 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 गे मगे, हम तऽ हम चाहै छियै ने एकटा चिपकल रही अहाँ छाती। हँ, खाली अहाँ हँ खाली बोलि दियौ, हम लोजके लोज हम बादमे आबि जायब अहाँ लग। हँ। बड मन लागै छै। कोरा में सुति रहल धिया पुता छी नै? अरे कथी लए ने कोलामे छुटी? बोले ला खाना से नहि जान, कहलक हँ जल्दी आबेला। जाइ छियै तऽ पुछबै कथी कहै है। हटू ना, हटू ना, हटू ना। अलिया है। हाँ, आबि गेलियै। देखियौ अपन बेटा के करदानी करी देख लियौ। देखली ना अपन आँखिसँ? अरे देखलियै ना, अहाँ जे कहैत रहै छलियै नहि हमर बेटा बड्ड सुपातर, छौरी मौगी से दूरे रहै है, केकरो जोरे मजाको नहि करै है, आ से हमरा परेशान केने यऽ। ई मौगी तऽ हमरा मायके फोन कऽ के बजा लेलकै हमरा बुझाइ, ताहि दुआरे हमर माय चलि एलै। बुझियौ, आब एहन बच्चा के की कयल जाय? हम बच्चा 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 कहि कऽ छोड़ि दै छियै, आ से अहाँके बेटा चढ़ल जाइ है आ केहन केहन बिखिन बिखिन के बात बजैया घर वाला और वाला। बुझियौ तऽ धिया पुता के ई चालि कहियौ ने। अरे नहि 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 नहि, आ जा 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 जा। की कहै छलै से कह। आ नहि कुछो कहली गई गे, कहलिए छे, कहलिए कि सुनी ना। तोरा हम आइ पीट देबौ, बढ़िया से नीक जगह पीट देबौ। अरे सुनबी त ना, बिना मतलब के ककरो कहला पर मारे लगे छै हमरा। अहीं के बढ़ावा दे तू लियौ। झूठ बोलता है, चौरा पट्टी वाली झूठ अखन तऽ बाजै देखलियै ना तू। एकदम झूठ बाजे। आइए अहाँके कहने चलू ना, हम पानि आनि दै छी बोतल में। पानि? कहने चलू। ई कोन पानि के बात करते बुझियौ अपने। अरे कोन पानि के बात करबै? पिए वाला पानि हम नहि बुझै छियै। तोरा ला शरम नहीं होयो? तोरा ला शरम नहीं होयो? बने बने, मार मार दियो। कौन धिया पुता भेल कऽ दैया के दैया, केहन एक मिसिया के जानते केहन केहन बात बजै छलै या तऽ केहन केहन बात बजै छलै। पेल तक बेला मत के भागे जब हम कतौ। हां। आँय? तू एना जे कल- तू कहली कि हम आबै छी झाड़ा फिर के। देखै छियै? आ तू इहे झाड़ा फिरे ला आइली है? तू तऽ हियाँ छेड़खानी कर रहल छी रे। अरे नहीं गे, कुछो नहीं केलिए। अरे कुछ केलहुँ? हाँ। उठा कऽ पटक देने छलै हमरा खेत में। देखिए केहन बात बाजै छै, हाँ? गाल ताल छुबै छल। अरे हम नहि बुझै छियै। I love you से कहै छल। देख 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 देख। नंबर हमरा कैसे दूर और रात के बात करब। बुझ गए, बुझ गए केहन बात बाजे गे। हम नहि बुझै छियै, ई हमर चाची लगतै गे। आँय, हमरा सबटा पता है, ई हमर चाची। अच्छा जो गोर लाग। गा गा गा। गोर लाग, गोर लाग चाची के। चाची के गोर लाग। तू कभी तऽ हम गोर लागि लेबै। गोर लाग चाची के जल्दी। गोर लगै छियै। गदिया गई हे, केना के छुए है ये अहाँ के बेटा? हमरा माइये काल के नहि गोर लागेला। देखियो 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 ए। अरे तू काली ना गोर लागेला। घर पर चल जल्दी शर्मा, आ पढ़े के छौ। ठीक हो, चल। लऽ कऽ जाओ। आइ के बाद जे हमरा लए एना करत ना तऽ आब अहाँ के नहि कहब। हम ई कोन पकड़ पकड़ के देबै, कोन पकड़ पकड़ के देबै? हमर बेटा जे गलती केलक हँ ताहि खातिर हमरा माफ कऽ दिअ। दीदी देखियो, हम अपना जान जाने छलियै ताहि दुआरे हम कहलियै अहाँके, नहि दोसर करते नहि तऽ मुँह खान रखती फोड़ि देना हम। ताहि दुआरे कहै छी बेटा के ओते बढ़ाव, बेटा के बढ़ा की वाला सधरुआ सरदुआ, तू हमरा नाम गाम हंसा देले। नहीं कुछ, अहाँ चलिए। ई ना मैं देखी हँ तऽ तू मैं देखी केना कहबी रो? से बुझियौ ने। अरे हम नहीं बुझै छियै, चाची लगता हमार। देखियौ तऽ। आँय? या हमने तो कल बुझती रह तो तू ये कामे नहीं करती रह, बुझली कि नहीं? आज से तोरा पढ़े के हो, अब घर पर चल। चल टुनकी वाला पढ़ा साला लिखा में बुआ। नहीं मन चल, लगतौ, छोरी बाजू में चल बड बहुत मन पता। लगतौ। तू कोई काम के बच्चा नहीं छे, कोई काम के तू बच्चा नहीं छे। चल घर चल, माय घर चल तू। एखन पेशाब कऽ लै छी, पेशाब नहि गेल है बलजोर। रुकि जाउ ने, पेशाब कऽ लै छी। जल्दी पेशाब कऽ के आ। हँ, ठीक है। की बताउ, पेशाब कऽ लेबै। ओहि मोगी छी, बुझबै। बाहो गई मिया गई क्या गई दैया गई हम गई गई हाय किनको लाज ले हाय ये हाय देखी वहां का बेटा ये केना करे है ये हाय ये देखियो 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 केना भागल। तू इधर आ। पेशाब कऽ लै छियै, जो ना। एने आ तू जल्दी। हँ, आबै जल्दी छी। आ तू एतऽ। हँ, ठीक है। समझा लो अपन बेटा के, तो मार देब हम। केना अहाँ के कहली, देखो त केना अहाँ से छूट के तब आयल हमरा पकड़ेला आ उठा के फेर पटक देला। ये कनिया हमरा कहलकै कि पेशाब करे लगै छियै। पेशाब कर ला जाइ छी, एहन कोन धिया पुता भेल का? लऽ के चलि जाउ, लऽ के जाउ त हमरा घास नहि करऽ देत, घास नहि करऽ देत हमरा। ई ई नाम गाम हंसा देत हमरा। की कहलियै? घर में एकरा बान्हि के राखू, बान्हि के राखू घर में एकरा। बुझियौ त एहन धिया पुता, एहन धिया पुता कुपातर। एक चलापति वाले, बाय बाय। जमाई गे। I love you. बा कुत्ता कहि के छुछुनर, एक एक बंद के एक बिता के धिया पुता केना हमरा I love you कहे। बुझियौ त सब्सक्राइबर बाबू, एहन कहूँ बाल बच्चा भेल ग? चाची लगबै एक बिता के जन थे से हमरा परेशान केने रहैया, सब दिन क परेशान हमरा केने रहैया। I love you त एना त ओना त फलामा त चिल्लमा करैत रहै है। धिया पुता के एहने संस्कार होइके चाहिए। आ ओहिमे बच्चा के कोनो गलती नहीं है, जे भी गलती है सबटा मतार बाप के है, मतार बाप के। कियाकि बच्चा सब गलती केलक तऽ ओ बढ़ावा देलक, ई नहि कि डाँटि दबारि कऽ घरमे राखू, पढ़ाउ लिखाउ, नीक शिक्षा दू, नीक संस्कार दू, से नहि, तऽ बढ़ावा देलक ओहि पर ने बच्चा बिगड़ि जाइ है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन बढ़ावा दऽ कऽ एकर मतार एकरा बिगाड़ने छलैया, तहन बढ़ावा अपने सब नहि देब। धिया पुता छोटसँ छोट गलती करे तऽ ओहिपर ध्यान दियौ, निगरानी दू कि हँ की गलती केलक, ओहिपर चेतावनी दियौ ओकरा। नहि तऽ अगर चेतावनी नहि देबै तऽ एहने अगाड़ी बढ़ैत रहत। तऽ एहन गलती अहाँ सब नहि करब।